नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृंद, अखन जनकपुर धाममे सड़क बनैत गेलै तऽ साइड साइडमे फुटपाथके सेहो व्यवस्था, जे पैदल चलऽवला यात्री सबके सेहो व्यवस्था कयल गेलै। लेकिन फुटपाथ पर कथी छै, अखन तऽ जगह जगह पर देखल जा रहल छै जे व्यापार वा व्यवसाय करऽवला आदमी सेहो अतिक्रमण भऽ रहल छै, जे कुछ सामान छै तऽ आगाँमे धऽ देलक। ई चीज जनकपुरमे जगह जगह पर देखल जा रहल छै। तऽ ओहि सम्बन्धमे अखन हमसब देखऽ जा रहल छी जनकपुर धाममे वास्तवमे फुटपाथके बारेमे जनतामे कते अवेयरनेस छै, जागरूकता छै, जे ओ जे छै से पैदल चलऽवला यात्री लेल ओ व्यवस्था कयल गेल छै। ओहि प्रति जे छै से कोइ आदमी अपन व्यक्तिगत जे छै से आकांक्षा पूरा करऽके लेल कोइ भी आदमी ओकरा इस्तेमाल नहि करऽ सकैए, से चीजके आदमीमे कते चेतना छै वा कोन अवस्था छै से देखऽ जा रहल छै। एखन जे दृश्य अपने सब देख सकै छी से देख सकै छी फुटपाथ पर कोन तरहे व्यापारी सब जे छै से अपन सामान डिस्प्ले करि रहल छै। फुटपाथके जे छै से आधासँ ज्यादा 50%सँ ज्यादा घेरा गेल छै एहिठाम। ई दृश्य हमरा सबके जगह जगह देखऽमे आबि रहल अछि। नहीं, बिल्कुल बढ़िया बात नहीं है। कैला तो देखिए, फुटपाथ बनल कैला जकरा सबके पैदल चल रहे ओकरा सबके लागि फुटपाथ बनल है। एहि सामान राखिके जे व्यापारी सब करे ओ अच्छा नहीं करे है। कैला तब फुटपाथ बनल चलऽवलाके लागि, आ चलऽवला से नीचा चलतै तऽ एक्सीडेंट होतै, जनधनके क्षति होतै। ओहिके लऽ कऽ हमरा ख्याल है कि फुटपाथ पर जे ई रखै है से ई रखनाइ हमरा अच्छा नहि बुझाइ है। कतेको ठाम देखल गेलै व्यापारी सब अपन सामान धऽ दै छै, तऽ ई कते उचित बुझा रहल है? ई तऽ बहुत बड़का गलत काम है। कैला तऽ ई फुटपाथ बनी है, एहिके दूगो कारण है। एक तऽ कारण कि हमर सिटीके खूबसूरती है ई फुटपाथ, लोक चलै अबै है, तऽ एहिपर खासकर हमरा नगरपालिकाके एकरा खास तौर पर ध्यान देबऽके चाही कि एहन काम नहि होबऽके चाही जाहिसँ हमरा शहरमे गन्दगी फैले। कैला बड़ी दिनके बाद अहाँ दोसर जगह जाउ तऽ जनकपुरके बारेमे ई भावना है सबके मनमे कि यह बहुत जनकपुर बहुत गन्दा सिटी है। ताहि दुआरे खास कर नगरपालिकाके एहिपर ध्यान देबऽके चाही। व्यक्तिगत प्रयोजन वा व्यापारके लेल जगहके यूज कऽ रहल छै। तकर बाद बैसऽ उठऽमे सेहो लोकसब एहि जगहके यूज करि रहल छथिन, जाहिसँ पूरा फुटपाथ अवरुद्ध भऽ गेल छै। आदमी सब बाध्य भऽ कऽ सड़कके कात दने जा रोड मेन रोड दने जा रहल छै। आदमी सब फुटपाथ अवरुद्ध भेलाके कारण आदमी सब मेन रोड पर जाय लए बाध्य छै। पैदल आदमी सब सेहो मेन रोड दने चलि रहल छै। माइकिंग करला के बाद में हमरा सबके कमजोरी है। पहले चेतना जगा के 10 दिन 15 दिन एक चेतना जगा के ओहिके बाद में धीरे धीरे व्यवस्थित सबके करके इच्छा भी। दुकान के आगा के सामान, दुकान अपना आगा में सामान राखि सके, भले नगर पालिका जे जमीन छुटिएने छै ओहि जमीन के भीतर में तो सामान राखि सकै छी ने। लेकिन ई फुटपाथ चलऽ वाला पर तऽ नहि राखि सकै। चलऽ वाला पर नहि राखऽ के अधिकार नहि छै, केकरो अधिकार नहि छै, चलऽ वाला पर किछु नहि राखि सकै छै। लेकिन ओहिके साथ संगे ट्रैफिक नियम नहि छै, लोक कतऽ चलतै, की करतै, सामान नगर पालिका नहि हटाबै छै। निर्माण काम होइ छै तऽ निर्माण कामके सामान महीनो महीनो दिन तक राखल रहै छै, नगर पालिकाके कोनो वास्ता नहि छै। एहि सबके कमी कमजोरी नगर पालिकाके समझऽ पड़तै। दर्शक मित्र, ई देख सकै छी जे फुटपाथ अतिक्रमण कोन तरहे जनकपुरमे जगह जगह भऽ रहल छै। हर जगह पर ई दृश्य अपनेके देखऽके नजर आबि रहल छै। कतेको ठमन, जेना एहिठमन लगेमे कनिके आगाँ एलियै तऽ एहिठमन सेहो एगो दोकानके आगाँमे देखियौ सामान सब कोन तरहे आदमी डिस्प्ले करि रहल छथिन फुटपाथ पर। ई जे फुटपाथ अतिक्रमणके दृश्य जे हमसब जनकपुरमे चेक करऽ लए निकललियै, एहि क्रममे अखन हमसब चलि आयल छी नीलम हॉलके साइडमे। ई जे दृश्य अपने सब देख सकै छियै से व्यक्तिगत जे सड़क पर अपनेके सामान धऽ देबऽवला एहि चीज सबके वास्तवमे कते जागरूकता छै। तऽ ई एहिठमन सेहो एगो दृश्य हमरा सबके देखल गेल, फुटपाथ पर कोन तरहे धयल छै से अपने सब देख सकै छी। पूछल जा रहल छै भाईजी से। बहुते जगह देखने होबै। ई सर, ई कते उचित बुझा रहल है? उचित तऽ नहि छै, आ ओना फाजिल से लबै छै हमरा सबके कभी काल तऽ राखि दै छै, नहि तऽ नहि रखै छै। ई फुटपाथ सबके हटा कऽ विकास होइ चाही। छै ई तऽ जाने कि अथीके लागि, राजधानीके लागि जाने कि आदमी विचार जनता सब सोच रहल छै केना होतै राजधानी, केना होतै सर सफैया, सफैया पर ज्यादे ध्यान दी, लेकिन ई सब लगाबै छै तऽ गलती करै छथिन। आब उएह बात छै, आब केकरा केकरा के समझेतै से बात छै। देखियौ, हमसब तऽ बेसी देरी नहि लगबै छियै, मुश्किलसँ 3-4 घंटा लगेली फेर चलि गेलियै। बाद बाकीके बात तऽ नहि कहि सकै छी। आ ई अतिक्रमण वाला बात जे छै से जनकपुरके अनेको ठाममे देखल जा रहल छै। सी डी ओ कार्यालयके आगाँमे वा साइडमे कही फुटपाथ जे आदमी सबके चलै लेल बनाओल गेल छै, पैदल यात्री सबके फुटपाथ बनाओल गेल छै चलै लेल, ताहिपर सेहो आदमी सब कोन तरहे मतलब अतिक्रमण भऽ रहल छै। ई देखलियै वास्तवमे आदमी सबके जनकपुर धाम अन्तर्गत जे फुटपाथ सब बनल छै सड़क, ओहि सबके बारेमे आदमी सबके कते चेतना छै जे वास्तवमे ओहिपर कोनो व्यापार नहि करऽ चाही। व्यापारी सब व्यापारवला सामान सब सेहो ओहिठाम धऽ दै छथिन। तकर बादमे कतेक आदमी अपन व्यक्तिगत व्यापार लऽ कऽ सेहो फुटपाथ पर पहुँच जाइ छथिन। तऽ एहि सब चीजके चेतना भेनाइ आदमीमे सेहो जरूरी छै जे वास्तवमे पैदल यात्री यदि ओहिपर सामान धऽ देबै तऽ मुख्य सड़क पर जेतै, जाहिसँ दुर्घटनाके सम्भावना सेहो बहुत ज्यादा होइ छै। तऽ एहि सब चीजके बारेमे चेतना भेनाइ आ अपन कर्तव्य कथी छै से निभेनाइ सबके एकदम जरूरी छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज कर्णके संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनकपुर।